निकाल बाहर। तोहर बाप जब भीख मांगा जे गछल का मोटरसाइकिल से डरका गए डरका आइ तो हम डरका तोहर बाप के हैं डरका मोटरसाइकिल हैं हम कहले मोटरसाइकिल कहाँ गया आय दहेज वाला वो दीजिए तने वहां जाओ ना बाद में दो दे हैं कहाँ दलको अखन तक फोन क के बाप के कही जे मोटरसाइकिल लागी दो देतो तब तो हम रखबो घर में नहीं तो नहीं रखबो हम नहीं रखबो। कत से हमर माय बाप मोटरसाइकिल देता अहाँके अहाँके पता यऽ जे हमर माय बाप गरीब छै अपना खाय लए झकै छै मोटरसाइकिल ओते महग कतऽ से देत? हाँ हाँ गरीब हो झखै हम खेले हैं लेकिन खुआ देखे तो बच्चा बेटी सुखो में रहे नहीं गे बेटी सुखो में रहे रुपया निकलबे नहीं करे हाँ जल्दी फोन कर के तोरा बाप के कही कही अखन के अखन मोटरसाइकिल हमरा चाही। हर माय बाप चाहे छै जे हमर बेटी हमरा से अमीर घर में जाए सुखी संपन्न में जाए ताकि हमर द्वार पर घुर के नहीं आवे हमर बेटी। हर माय बाप के सपना रहे जे जते बेटी बड़ा घर में जाए जे ओते सुख शांति से रहे। हे, कान खोल के सुन ले कान खोल के सुन ले जब तक तोहर बाप जे है मोटरसाइकिल नहीं तो खरीद का तब तोरा घर में नहीं रखबो हम। कान खोल के सुन ले नहीं तो हम दोसर बियाह करबै आ ओकरा ओतऽ से दहेज एते लेबै हम 10 लाख रुपया लेबै गाड़ी लेबै चार चक्का बुझलही कि ना बुझलही? देखू अहाँके भगवान कोई चीज के कमी नहीं देने यऽ एते धन संपत्ति या पैसा कौड़ी हर कुछ अहाँके पास यऽ हाँ, फिर भी यहाँ एक गरीब सासा लगने छी मोटरसाइकिल के अहाँ चाहबे तो तुरंते मोटरसाइकिल खरीद। हाँ हाँ छोड़ दिए हम कब कबलाल सामान हम छोड़ दिए गे हाँ अहाँ हमरा माय बाप के भिखारी समझ के क्षमता नहीं छे तो हमरा नहीं दी नहीं गछती कै लेकिन गछल सामान केना छोड़ देबै? सरवा से मंगलो केना हम मोटरसाइकिल रे की भेलै? की भेला? आय अरे कहलियै डॉक्टर लग जायब गेल छलियै हँ ओ नहि छ धनेसरा। हाँ हाँ धनेसरा के कहलियै बौआ रे एक रति मोटरसाइकिल दे हाँ हमर बौआ जे है हमरा बैसा के कनी डॉक्टर लग लऽ जायत मन खराब अछि नहीं देलकै। बुझेला ना अब तोरा? नहीं देलकै। कोई नहीं दे तोरा के मोटरसाइकिल चढ़ेला कोई नहीं देता। ई की आँय? कहलकौ? लेकिन एकर बाप जे हमरा सबके बेथूत करा देलक बेथूत बात केलकै अखन तक बाप से बात नहीं केलकै कोई कि ऐ। कहाँ से देते गरीब ऐ आदमी? की भेला? आँय? की भेला? बाप। ओहि दिन तऽ हम अपना बेटा के जे रूसल जाइ छलियै कहै छै हम बियाह करबे नहि करब आँय? करबे नहि करब। मरबा पर 3 बेर रूसल या 3 बेर तू ही मना देला हमरा। आँय? से तऽ बौआ बाद में देतो। हम ही मनेलियौ। आँय तोहर बाप आबि कऽ पैर पकड़ि लेलक आँय कहलक हमर नाक कटि जायत हमहूँ कहलियै चल भाई हाँ आ पैर पकड़ि लेलकै कहै छै तऽ कहलकै बियाहके बाद दऽ देबै। हाँ कहलियै कते दिनमे देब तऽ कहलकै जे 2 से 4 महीनामे दऽ देब। आब तऽ 4 महीना की 4 साल हुआ जा रहल छै 4 साल। आँय की विचार छै? बाबूजी ई तऽ जानै छथिन जे हमरा माय बाप के होते औकात नहीं। औकात के नाम लड़ तऽ मुँह में लाठी ठोसि देब। औकात औकात ऐ तऽ हमरा जंगल तऽ मन करे कि लाठी वाला चढ़ा के मार दिए कान चाप का बुझा कि ना बुझा? मार दिए ने जिंदगी से। निकल। बाबू हमर दोसर बियाह के तैयारी कर। आब हम मौगी के नहीं रखबै घर में। सुन बौआ हमरा आब विश्वास भऽ गेलो हाँ आकि सरवा जे छौ हमर समय हाँ ई ठकैया हमरा एकरा होइ छै कि जे हम बड बुझक्कर लाल बुझक्कर छी। हाँ हाँ यह बुझा रहल है यार। तो बियाह करबही? हाँ आँय? हाँ बाबू हम बियाह करबै हमरा जे है 4 चक्का गाड़ी दिया दी है 4 चक्का है ना? अरे हमरो मन अछि ना। आ 10 लाख रुपया हमरा दहेज चाही। आ तऽ हमरो कैश में। हाँ तऽ हमरो अरे तोरा में कथी कमी छौ? वएह ना। एहि परोपट्टा में सरवा ककरो बेटा एते एते सुनर छै। आँय? आ ओना तोरा जमीन कते से पता है ना? आँय? सबटा हमरा पता अछि। अरे वो तऽ फूस के घर बनेने छियै जे इनकम टैक्स वाला छापा नहीं मारि दै। या, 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 आँय? या। जखने पक्का के बिल्डिंग ठोकि लेबै तऽ तुरंते सबके नजर रेड मारि देतै। रेड मारि देतै हाँ। ना। बाबूजी एक बेटी के बाप भेला के बावजूदो एक बेटा के एहन संस्कार दै छथिन अगर हिनकर अपने हमरा संस्कार सिखबै छै। बुझलियै बुझलियै। हमरा संस्कार हमरा संस्कार सिखबैया। आँय? टांग हाथ तोड़ के बैठा देबौ हम। से तऽ बाप के फोन करही तू। तोरा हम अंतिम मौका दै छियह। बाप के बात कर डीह डाबर जे छै बेच कऽ हाँ अरे 10,000 कम रहतै तऽ मानि जेबै सएह ने। हाँ हाँ। 10,000 कम रहतै, 20,000 कम रहतै, मानि जेबै। लेकिन जे गछने छ किछु दिनके टाइम दै छियै आ नहि हाँ, तऽ कतहु मारि कऽ काटि कऽ गाड़ि देबऽ, पतो नहि चलतै। कहबै मोटा चोटा लेलकै, पता नहि रातिमे निकलि गेलै। दोसर जगह कतऽ जेबऽ रे? बाड़िए है पछुआइत में, वएह बाड़ी में खद्धा कोरि कऽ है ना, आ एकरा गला चापि कऽ मारि कऽ गाड़ि देबै। सही कहबै बात। कोनो आइ छौड़ा संसार- संगे भागि गेलै। हाँ। आइ संसार राक्षस सब ने बेटी के आगि लगा के जरा के दहेज के खातिर मारे ए! जाइ छै। राक्षस कहै छै। परसू तक आबि जाके चाही मोटरसाइकिल, परसू तक। हम राक्षसे छी। कतौ नहीं तो से तरसू हमरा तोरा घर में नहीं रहे देबो, छोटका पकड़ के घर से बाहर निकाल देबो। हमरा चला बाबू, बाप के नहि चला। होते ओकर। एना के लोग कते लोभित भऽ गेलै से नहि जान। आय एना के यमन सुखा बौआ कथी होतै? दिन जमाना साला के बिल्कुल खराब भऽ गेलै। आय एना कही आदमी कैलक हन? आय ई ढोरबा बौआ सबके मिर्गी आ गेलै ओ घंटी बुढ़बा के। आय बाप रे, मौगी के जे मारे चार चोरी के मार से नहि जान। आइयो दान दहेज नहि देतै तऽ की भऽ गेलै? बेटी देलकै से नहि कुछो भेलै, आ दान दहेज देतै तऽ बड़का अमार का बिल्डिंग पीट लेतै। आय भौजी, ओकरा सबके ने कोइ कुछ कहे वाला सब नहि है गन, बुझलियै? अगर कहे वाला रहते ना तऽ एना नहि करतिते। ओकरा पता नहि है कि दहेज प्रथा कानून लागू छै। ओहि भ्रम में बौआइ छै कि ओकरा मारि के पता के बेटा के दोसर बियाह कऽ के ओकरा से दान दहेज लेबै। आ जौं जे ओ लड़की ने महिला सशक्तिकरण में जाके आ दहेज प्रथा सोशल पे जे केस कऽ दे ना तऽ ईंट ईंट घर के चार तक बिका जेतै। ओकरा पता है, भ्रम में घूमे है उ सब। यौ हम तऽ कहै छी बुढ़बा सब तर अहाँ सब बैठे छियै साँझ के जे चाय पान खाय लए जाइ छी चौक पर, तऽ किया नहि ई बात सब कहै छियै? अरे केकर झगड़ा के मान लिया बुझलियै आइ के डेट में? अहे करब तऽ झगड़ा मोल लेबे के कोन बात है एहिमे? आँय? हमरा कहै के मतलब गाँव घर में एगो लड़की के मारि के पचा देतै ई नीक काज होतै? आइ ऊ मारि के फेंक देतै, कल ऊ मारि के फेंक देतै, तऽ भरि गाँव में तऽ एनाहिते लेडीज सबके लऽते आ मारि के फेंक देतै। दहेज कथी है? आँय? देखू भौजी, एहि बात पे ना हम लड़का सब मिलके बात विमर्श कर रहलियै हन, विचार रहलियै हन। कोनो ने कोनो एक तरीका से एकरा ठीक करे पड़तै, नहीं तऽ ई आगे बढ़ि जेतै तऽ बहुत बेकार भऽ जेतै समाज के लिए। मैं के भरि गाँव में हल्ला है कि मार मारै छै जे मौगी के बुढ़बो मारै छै आ जुअनको के कोन हमरो बुढ़बो। पता यऽ, मगर की कहू, मजबूर छी हम। मन तऽ करे है दुनू बाप बेटा के पकड़ के दऽ के सीधा बढ़िया तरीका से सुनि दिए सीधा, मगर की ना, कहू। की नहि करू, करे के होते। एहन कहीं भेलैया गांव घर में से समाज के लोक में एगो आदमी मारि देतै? अरे, आँय? एक बार- गरीब के बेटी बेटी नहि छै? आँय, बेचारी बियाह शादी कऽ के ले सुख आराम से रहिती के दूगो रोटी बढ़िया अपना से तो बुढ़वा खैती। के तो बेटी तो है ना, दर्द की जानते हैं। अरे ओकरा घर में जाके पूछो कि जेकरा पास बेटी छै, हाँ? बेटी के विवाह करे छै कि जाने के लिए सब कहाँ समाज कहाँ से पैसा लऽ के आबै छै बेटी के विवाह करे छै, बताउ तऽ। आ इएह दहेज के कारण आजकल लोग सब डर से की करे छै, गर्भ में ही लड़की के भ्रूण हत्या कऽ के मारि दै छै कि हमर बेटी होत पैदा होत तो ओकरा दान दहेज दिए पड़त, कहाँ से लायब? इएह डर से, इएह डर के डर से। अगर समाज एकजुट हो जाए, जेना अहाँ सब जागरूक छियै, हम सब जागरूक छियै, और समाज के लोग जागरूक हो जाए, आ ई दहेज दरिंदा समाज के मारि के झाड़ू से घर से बाहर से भगाबे का समाज से, तऽ कोई दहेज लेने से और देने से कतरेतै, मगर कोई आगे नहीं आबि रहलै हन। अगर हम अहाँ आगे आबियै तऽ लोक सब कहतै कि देखा ने देखू, ई ज्यादा बढ़ि गेलै हन। अहाँ जाउ आ एहि बात के चर्चा चलबै चौक पर। हमरो कनिका काज जाइ छै अथी खेती देखै ला, खेत में बकरी पठरू वाली सब ले जाइ छै, मार सब चरा दैया धान के। जाउ, हमहूँ जाइ छी। जाइ छी बहिन ओतऽ। आँय, हमरा बहिनके दहेजके लिए हमेशा प्रताड़ित करैत रहै है, कहैत रहै कि पैसा दै लए। आब गरीब आदमी कतऽसँ देतै? बियाह शादी भऽ गेलै उहे बड़ा बात है। एक तऽ बियाहके एते कर्जा हमरा माथा पर है, अकेले भऽ के कमाइ छी, अकेले भऽ के सधबै छी। जाइ छी बहिन ओतऽ, बहिनसँ भेँट कऽ लै छी। यौ यौ ढोरबा बौआ। ओ भौजी, की? आइयो अहाँ सब केहन भऽ गेलियै? आँय, जानवरो के कनिका आदमी तऽ रहै तऽ आदमी से लगाव हो जाए, अहाँ सब तऽ जानवरो से गेल गुजरल छी। अरे आइयो की भेल, की भेल? की आँय? नहि भेलैया कहियो ने जे की नहि होइ छै। आँय, अहें कहियो तऽ घरवाली के जोना कऽ कऽ मारै छै, अहाँ सबके नीक लगैया? ओ तऽ हमर कनिया के सिफारिश में एली हन? हम क्या सिफारिश में? हम थोड़ा जज थे मिनिस्टर थोड़ा ही की छियै। करियै ओकरा आरती आँय? उतारियै, हम पूजा करियै? आँय, ओहि दिन अहाँ के सोचे समझे के चाही कि गरीब के बेटी है, दहेज देतै कि नहि देतै, तऽ ओहि के अनुसार से ने अहाँ शादी अरे ओकर बियाह बाप करती। जे बेईमान अहाँ गछने रहै, गछने लेकिन रहै। गछ के अब नहि रहलै हन, से केना छोड़ देबै हम अधिकार अपन? अरे एकरा बेटी के बियाह करे करे बेचारा के हाथ में पैसा कौड़ी नहीं रहले होते, आ रहबो कर कहले होते आगे पीछे दे देबे, अब नहीं होते गरीब दुखते कतऽ से अहाँ के देत? तऽ घर बेच के दौ, घरारी बेच के दौ। आँय, अहाँ के घर द्वार बेच कऽ दे देतै आ ओ भीख मांगे जेतै दूरा पर तऽ आँय? किया अहाँ नहि बैठा मांगतै खिएबै किया नहि मांगतै भीख आँय? ई सब अहाँ सब नीक काज नहि नहि करै रे ओका छियै। तऽ नहि गछती के ना आ नहि ने कबूल करतै ओकरा बाप माय के औकात नहि है तऽ अहाँ के औकात दिअ ना आँ अहाँ अपने ने कमा के किया मोटरसाइकिल खरीद लै छी किया ने कमा के घर बना लै छी आँ कहै छै मार रुपैआ पैसा आँय? वाला छी से तऽ भिखारिये बनल छी अल्लाह टट्टी के बला घर बात है। बाजब अहाँ आँय? आइ सब बात बुझि जेबै आँय अहाँ सब हम सब गाँव फूस में के मकान किया बनने छी गाँव में सब रखनी चाहबै तऽ कोठा के बिल्डिंग पीट सकै छियै का आँय भगवान भगवान जमींदार के बेटा छियै ने ये दू तल्ला मकान बनालू कल गरालू लैट्रिन बनालू टाइल्स लगालू मार्बल बिछालू बढ़िया ने है सरकार के नजर में हम देखा देखार नहि होइला चाहै छी का जखने देखेतै कोठा झरोखा तुरंत रेड मारि देतै ओ, तुरंते अच्छा रेट बाबा घर मारि पड़ि देतै। जायत। आ सरकार के घर में जे अहाँ के कोई एप्लीकेशन चलि जायत से एना ना दहेज प्रथा कोनो घर वाली के मारे पीटे तऽ दुनू बाप के हाथ करी लगत आ चक्की पिसबा के जेल मिल के जायत ये के हाँ। ये केकरा बाप के हिम्मत है जे हमरा दुनू बाप के फंसा दिए केकरा बाप के समाज हिम्मत के है बाप के हिम्मत है समाज मिलकर यहाँ के दुनू बाप के जेल भेजाए देखू जरा लब लब नहि हाँ। बाजू से हम कह दै छी भौजाइ लगब ताहि दुआरे अहाँ कदर करै छी का एं, तऽ वहाँ दियोर लागे बोर के जलमल छै ने ताहि लागी इज्जत करै छी ना सिखबै ला एले छौ हमरा सिखबै ला लाज चलते एले यहाँ के नून तेल दन छी ये आय कि दियादी फाट चलै है दियादी गांव घर में ना होइ छै तऽ कोई भी आदमी के आँखि रहै छै ना केकरो बेटी के मारि दिया देखू हमरा घरेलू मैटर में अहाँ सबके ना आबे के जरूरी है ओहे ऐसा अपना घर के सुधारू ओहे हाँ। ऐसा ऐसा मर्दावा छौड़ा ना घराली के घरे मारि दै छी जहर खिया के आग लगा के फंसरी लगा के ओहे मार ऐसन ऐसन देबै करै छी। मोटरसाइकिल अगर बाप नहीं देतै तऽ मार के हम जे पीछे बारी मारी में गाड़ि देबै हम तऽ कभी एक हाँ। ललकी पैसा नहीं देबै आ जा, जा। आ कभी जाके केस कऽ देबै जा। नहि केना बियाह हेतै बुच्ची बाबूसँ गप केलियै बुच्ची बाबूसँ कहबे केलकै या करब तऽ ओ भऽ घंटी काका एम्हर आबऽ सरवा कतऽसँ आबि गेल आब की बात बड़ा धड़फड़ायल जाइ छह की दोसर बेटाके दोसर बियाह करबह की वएह लड़की देखे ला जाइ छक अरे तोरा हमरा एकटा चीज बता हम अपना बेटाके हम दूटा बियाह करिए चारिटा बियाह करिए सरवा तोरा सबके पूरा गाममे एतबे छौ करेज किया फटै छौ रे ए कोन चीजके कमी हमरा नहि सम्पत्तिसँ भगवान कोनो चीज एक नहि मिनट। रुपैआसँ कोन चीज के कमी हम बुझै छियै तू बहुत बड़ा राजा महाराजा था दरभंगा के। हाँ, तऽ है ना? तकरा से छह कमो ने? लै छी, तऽ कमो कथी लै ला छी। भीख मांगे था चंद पैसा के लिए अपना पुतोह के मारे पीटे छक हाँ शरम नहीं लागे छ अरे, बड़ा ए, पैसा वाला ए, कहलाय छ ए, तू। छोड़ा, ए। पैसा वाला पर मुँह कनि कम दूसरा के संपत्ति पर दूसरा के धन में धनवान कहलाय छ कते लगभग पैसा से कह ना देबही तऽ ओकर बाप जे गछने छै रुपैआ ला ना ला ना सारा ला ना निकालि कऽ हैं खुद की औकात नहीं छ है? हैं? खुद की वाह। औकात नहीं छ गाड़ी चढ़े के भऽ गेलौ। आ कहै छ कि हम जमींदार आदमी छी हैं? बाप जखन बियाह करेने छलौ तोहर आ कनिसन 50,000 रुपैआ ताहिके लेल केना नाटक करै तऽ हम छै अपना बाप बाप नहि पुछलियै बाप के समझेलियै आँय? कि दोसर के ए। धन के ना धनबान नहीं कहलावे के छै बाप बाबू। के समझेलकै। हमर बाप समझ गेलै समझदार छलै देर से लेटे समझ लगा मगर सही समझ कहलकै लके जे- मगर तोरा से ए। दहेज लोभी नहीं छै सुना। बुझलै ने सुना बेटा हमर पुतोहु हमर समैध हमर रिश्ता हम के लिए लेन देन के बात हमरा से छै तोरा सबके करेज किया फटै छौ हैं बहिन छौ जँ हमर अगर पुतोहु- हमर बहिन रहते ना हाँ। तो खरे खरे तोरा सबके ना हाँ। थाना के जेल के अंदर करवा दितिया ए, दहेज के चक्कर में बाप लेन देन रे के बाप। चक्कर में तोरा पता नहीं छा हम तऽ जेल में कानून रहै बड़ा छियै पुलिस सख्त सबके छै। पकड़ि कऽ लऽ जैतै है ना कोई आगे नहीं आबै छै तोरा सबके दहेज लेन देन वाला सबके ना मन बढ़ि गेल छ अगर जे कोई रे। आगे आबै ने हाँ तऽ दहेज लिए वाला के ना पैंट गीला भऽ जेतै पैंट बुझलक ना धमकी दैया हमरा रे रुपैआ पर पुलिसो बिकै छै रुपैआ पर कानूनो बिकै छै एना के सुंघेबै ना फिर तोरा सही पुलिस वाला से भेंट नहीं भेल होता सही पुलिस घुसखोर वाला पुलिस से वाला से भेंट भेंट भेल होता बुझलक ना अगर सही पुलिस वाला से तो भेंट भेल ना सही कानून से ना बेटा तो के मुँह बियाह ढाँकि ठीक देबह केला तू। हाँ तऽ पूरा गाम में बाप रे बाप अते दूसरे रुपैआ के दलाल छै, दूसरे अते के रुपैआ बलबूते बेटा दलाल। जलमेन छला का? दूसरे के बलबूते कि दूसरा के ऐंठ के कहि लेबे दै छियौ पैसा हे। एक बार देखा हमरा से सब चीज में नीचा छै हम्म। हाँ आ कतौ हम एहिके नीचे बाद ही देखियै ना। रहब हमरा नहीं हाँ, उठे तऽ के बेसी है बाजी है केतबो नहि। बड़ा भजबक ने जमीने सुना। बचल बा हवा पे नहीं बुझलक बेटा के ने दोसर बियाह करबे सएह जाइ छी बुच्ची बाबू एहिठाम बात करे लए। जा ने। बाराती चलिया लोट एखने दऽ दै छियौ थू हाँ, ओहन एखने दहेज दऽ लोभी दै छियौ। बारात में तऽ जाना भी गुनाह छै जाना भी रसगुल्ला गुनाह हल्ला है। हल्ला का खैया अरे जाना खैया माछ माछ दहेज लोभी दरिंदा सब कहीं के खेबो तोरे करिया। सबके कारण आई लोग सब गरम में लड़की के मारे छै दाय ये सनिचरी सनिचरी भैया नीके रह ले देखी माई के फोन आबे है कोन कहलियो जे ठीक छी ही भैया की ठीक रहबे हम अगर ठीक रहती रहे तो जा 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 की भेलो किया कनै छी आँय की भेलो गे भैया जेने ओकाय तोरा सबके रह हमरा ओने घर में तू दो रहे भले हम बन कऽ के खैती रह चाहे समाज में भीख मांग के खैती रह कम से कम दिन रात के उलाना पड़ता ना तो नहीं मिलता रहे हमरा ससुर बुढ़वा कहै हौ भैया बियाह में मोटरसाइकिल गछने चलो आ नहीं दो पहलो तू सब अपना घर के स्थिति हमरा पता छै जे केना केना के अपना बियाह केलो केना केना के घर चला रहल छौ तू सब आ गाड़ी के खातिर रोज हमरा मारे छै के मारै हो के मारे हो एको दिन तू हमरा कहली फोन कऽ के जे हमरा मारे पीटे है सिर्फ एतने कहै छली कि ससुर हमरा बात कहै है हैं तो बूढ़ पुरान है गार्जियन तऽ कनि बजबे करते एक तऽ ओनाहिते तोहर बियाह केते कर्जा है कनि केना केना कऽ के अकेले कमाय वाला छी बाबू के तऽ जानबे करै छी हमेशा मने खराब रहै है हैं केना घर परिवार चलबै छी जे हम जानै छी भैया घर के स्थिति हमरा पता छलै ताहि दुआरे हम एते तकलीफ झेलल हौ कहाँ लेकिन कहियो हौ नहि कहाँ तू कहलियै। शांत रह तू कान नहि कथी बुझै छै एकटा मोटरसाइकिल दे तऽ जे मन है से या कर या देखक देखक कहलियै बाप के बजाबे तऽ भाई के बजा ले कोनो बात कोनो बात आय की हाल है लरम से बौआ? बात कर, लरम से बढ़िया बात है कर। अपन कहियो हाँ, अपनो ठीक ठाक है अनलिए कथी रुपैया मिठाई लेली हन हमे रसगुल्ला आ मोटरसाइकिल के पैसा कोन मोटरसाइकिल के रे बुलेट के एक बात कहू जेकरा पास रुपैया नहीं तऽ की ओकर बेटी आ बहिन घर नहीं बसतै केना बस आँय? केना बस कतऽ से नहीं बसतै बुढ़बक समझ में आयो कथी के बुढ़बा बुढ़बक समझ कहली तऽ जहिया हेतै तहिया हम पाइ देब अखन बियाह के कर्जा माथा पर चढ़ल है उ सधतै तकर बाद हम देब अहाँके पैसा सएह आ ने। फेर हमरा बहिन के दिनत किया सएह मारै ने सएह ने जहिया हेतै तहिया देबै ना पहिले ई अध्ययन की है? सुन तब अहाँ अपना बहिन के लऽ कऽ जाओ से किया हाँ, जहिया से रुपैया किया? हेतै या लऽ कऽ कोनो हमर बहिन उड़हर के नहीं आयल छै अखन बराती साइज के मरबा साइज के तब बियाह भेल छै मांग भरने छै हाँ तऽ हमरा हमहूँ जे छै से मरबा साइज के जे छै ने हाँ। आ बात केने छलियै अहाँके बाउ आबि कऽ कहने छल हा बाबूजी अहाँ के गछने छल अरे गछने छलै तऽ हम कहाँ कहै छी कि नहीं देब जहिया हेतै तहिया देब तहिया। अखन हमरा अपने कर्जा से तर भेल छी कर्जा खत्म हो जेतै दऽ देबै ओहिमे कोन दिक्कत अपना है? मन से अपना हम अपना मन से कहै छी हमरा अखनी के अखनी चाही ए अहाँ जे चाहबै से होत ओ तऽ ओहो हम कहै छी देब लेकिन अहाँ दुनू गोटा मिलके जे हमरा बहिन के मारै छी गंजन करै छी आब ओहो नहि देब हम नहीं देब नहीं देब ओहो ए, नहीं देब तऽ ई घर में रह अहाँ किया नहि देबै नहि तऽ अहाँके बहिन के राखि लेब यौ किया रखबै राखि लेबै अहाँके बहिन बाप के। रखत बुढ़बा अहाँके ए, दादा रखत अहाँके हम नाना राखब। रखत केना हम रखत? अपना से बेटा केना? के दोसर बियाह करब दोसर कन कऽ के देखैयौ ने अखने दहेज प्रथा के खिलाफ ना तो तऽ तिहन केस ठोकब कि बाप बेटा के दुनू के गान में हरी से केना बुझै छी दोसरा के यहाँ जाय तऽ धमकी देबै अच्छा आँय? दोसरा के हाँ। दोसरा के अखन फोन करियै हमरा बहिन के जे दिन तुलहन दै छै मारे पीटै छै गंजन करै छै मारत मारत केहन कऽ देलियै आँय पहिले कते मोटायल सटायल छला देखत केहन कारी खटखट कऽ दे मारि पीट के पूरा पीठी सब फुला दै छियै तऽ कथी है ओ रुपैया के दाग छै तऽ रुपैया के दाग अहाँ के बढ़िया से हम छोड़वा रुपैया देब के दाग छै बढ़िया आ से जाबे हमरा नहि लगवा दे। देतै ताबे एहिना दाग होइत हाँ तऽ रहतै। ठीक है तऽ हम पुलिस के फोन करै छियै अखरे दुनू बाप बेटा के नहि हम जेल ठकली तऽ हमरो नाम मंगला नहि रुक अब ये 100 नंबर पर हम डायल करै छियै चुप चुप पुलिस चुप वाला हमरा करे दे तू शांत रह इने नहि, नहि, सुन। हमरा कहक रुक, हमरा करे दे। बौआ हमरा करे दे पुलिस के फोन। आ, बौआ सुनू बुझियौ बुझियौ साला साहब ई की कर रहलियै यहाँ आयो अपने नमहान के यहाँ थाना में तऽ की घुसेबै? करबै जब नमहान चंडाल भऽ जेतै कसाई भऽ जेतै तऽ ओकरा कोनो ने कोनो उपाय करे पड़तै ने हमरा नहि नहि देखियौ बौआ हम सब आ जइए मने तहिए हाँ, हाँ। हाँ हाँ आ काहे अहाँके मने सब डरे कर्जा लिए बियाम हम से जेतौ हमरा देबा आ कनिया मारल या कहियो मारल या कहियो आय अरे ओ तऽ गिरगिट के तरह रंग नहि चेंज करू बुझल हमरा सबटा बात पता चललै कि हमरा बहिन के दिन रात प्रताड़ित करै छी मारै छी पीटै छी सो अहाँके कुछो हम कहैत रहै छी का आँय कहै नहि छियै तऽ आइयो हमरा ओते बेर मारलियै ने पाइ खातिर। नहि, ओ तऽ दोसर बात लऽ कऽ तामस छलै, ताहि पर हाथ उठि गेलै। किया मारबै? नहि, आँय? दहेज अहाँके वाले। पुतहु ने अहाँके बेटी है, बेटी दाखिल है, अहाँ बाप दाखिल छी, आ तब एकरा हाथ उठेबै? अहाँके कम से कम सोचे के चाही। आँय, लोक कन्यादान कथी लए करै छै? माय बाप अपन पिंड छोड़ा दै छै ताकि ओकर पूरा जिंदगी भरि के अहाँ निभेबै, ओकर भार पूरा उठेबै, हर सुख दुख में ओकरा साथ देबै। आ जब अहें दुख देबै तऽ ई औरत केकरा पर रहतै? आँय? माफ कऽ दिअ हमरा, माफ कऽ दिअ, गलती भऽ गेलै कोई नैहरा में माय रहै छै, गलती ससुरा भऽ में गेलै। साई रहै छै, दुइये टा पर लोग घर बसै छै। ठीक है, आब नहि दुख होतै अहाँके बहिन के, बुझलियै? जे भेलै से भेलै, माफ करू, माफ करू। हाँ, तऽ आइ लेकिन- दिन के बाद हमरा बहिन हाँ, के लेकिन कोनो दिक्कत- मोटरसाइकिल दऽ देबै। हम कहली ना, हमरा कर्जा सही जेतै तऽ हम देब। हमरा नहि सकै कि हमर बहिन बहिन ओहि मोटरसाइकिल पर चढ़ि के जाय। देखियौ, या, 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 या। आ कोनो बात हमर बाबू गेलै डॉक्टर, डॉक्टर लग जैतै मोटरसाइकिल मार के, से नहि देलकै आदमी आ सब। तैं बुझै तामस छी, छलै, बुझै तैं छी। तामस छलैया। एकटा बात आओर कहै छी, जब एते कहबै का छी, जमींदार छी तऽ अपनो पैसा से लऽ सकै छी, कोई ज्यादे बात नहि छै। आ से तऽ छै। दोसर के रुपया लऽ के रुपया वाला नहि भऽ जाय, दोसर के मोटरसाइकिल लऽ के मोटरसाइकिल वाला नहि भऽ जाय। अच्छा बौआ, बौआ चल, आइए तोरा गाड़ी कसा दै छियौ। हाँ, तोहू कहै छै ने जे बाजार जाइ छी तऽ दिक्कत होइया, आइए कसा दै छियौ। हाँ, जा। ठीक है बाबू, आ ठीक कुछ है। पैसा हमहूँ दऽ देब, जाउ। हाँ। ठीक है, तऽ काल्हि कसा लेबै। चलू चलू, आब कोन तरह चलू के घरमे, दिक्कत नहि चलू होतै। घरमे चलू। हाँ ठीक, चल दे। भोजन साजन बनाबऽ कनिया।